ने। हां अहाँ जे छै से अगलो जन्म तक हमरे अहाँ से रहबै। फिर देखियो अहाँ नहीं ई बात गलत बात। ओ साथी मरते दम तक छोड़ेंगे न हम तेरा साथ, ओ साथी मरते दम तक, जन्म जन्म तक, सात जन्म तक, सात जन्म नहीं जन्म जन्म तक छोड़ेंगे न हम तेरा साथ। सुनू ना, ओ साथ कते गीत गबै छी, रुक पहिले किछ खा लिया, बैठ के खुआओ ने। नहीं नहीं आ मैं बाप रे, ई त राधा कृष्ण के प्यार हम पहिने पहिने देखै छी बाबू। एना रहै छथिन दूरा पर खटिया पर टांग झुलबै कि हमरा घुन लागल या कोनो काज करल, आ रोमांस करला केते हिनका कहियो सोच नहीं सकै छलियै या कि एते रोमांस करथिन ओ अंगना में ई उम्र में। ए कन्या तोरा खुशी हवा कई देरला बेटा पुतो बाहर की गेलै, हम बाहर की गेली बाजार में हाथ से हाथ में काम करला। बाप रे बा दुनू के त देखलियै। कन्या एना जे एना जे अहाँ बोलै छियै से टोला मोहल्ला के लोग सुनतै त की कहतै? टोला मोहल्ला के लोग सुनतै त कहतै, लेकिन हिन दुनू जे करै छथिन कोनो पक्का कोठा के घर नहीं छै, टाटी फर के कोनो देखने होतै त की कहने जे छै से खुशी रहैया त अहाँ के देखल नै जाइए। की भेलै? ठीके कहै छै। नहीं कोनो हमरा दोसर मौगी के जाइ छी खियाबै ले, कई देर ला हमरा हाथ लग गेली आधार कार्ड, कोनो दोसर मौगी के आधार कार्ड बनाबला हां साइन करे के छली, अहाँ हमरा हाथ लग गेली। उम्हर से अबै छी त देखै छी अहाँ के my बाबू दुनू खूब नचैत गबै छली। बाप रे बाप, बुझली गे गे बुढ़िया तू बुढ़ारी में नाक कान काटेबे हैं? जब बेटा पुतहु एता छेबे करे त कोन जोड़ी है बुढ़बा? अरे हां बुढ़बा बेटा छै कि देखा बूढ़ भ गेला सठिया गेला, बूढ़ भ गेला सठिया गेला, देखी देखी सठिया गेला बूढ़ भेला देखी केना बाप के मारै छै। आय बूढ़ भेल जे नाक जकरा घर में बेटा पुतहु रहते या से प्यार मोहब्बत करते। ई बुढ़िया गीत गाबै छै, इस जन्म नहीं अगले जन्म। पागल टागल भ गेला बेटा छै कि कसाई जाई। ओ सुन तोहर my छौ ना, हम बाप छियो ना। हाँ। दोसर मौगी के त नहीं बना के खियाबै छियै, तोरा माइए के ना बना के खियाबै छियै। किया बना के खियाबा जब हमर कनिया है ये है दोनों के खियाबे के लिए त कोन जरूरी? हमरा प्रेम बेसी छै हमरा कनिया से। हां त दोसर किया खियाबै? देख नहीं छौरा बेटा छै कि बेटा छै ई जरै छै का? चलू चलू रूम में चलू, चलू करे के छै करे दी बुढ़बा। बाप रे बाप, हे भगवान बर्तन बासन माज के गेल, घोर कलयुग चलि एलै। हां बर्तन बाजन अथी बासन माज के गेल छली कि अबै छी त भानस करबै नास्ता पानी त करैए। हमरा बुझाय बूढ़ा बुढ़िया जे बूढ़ भ गेलै ओकर दिमाग सठिया गेलै, दिमाग ओकर काज नहीं कर रहलै जे कखनी की करू आ नहीं करू। त हरी में ठकवा एको लाज शरम होय है। ये देख के जरै छै बुझलियै ना, एना कतौ बेटा जरतै की कहतै ये। चलू जा दियो जा दियो मरकी वाला के कर लियो। पैसा पैसा जोड़बा ले हे। कथि भऽ एक बात बता? हां नहीं दै छली, हम मना करै छली कि हम नहीं देब त नहीं देब साइकिल। एना के होय छै? कथि भऽ गेल साइकिल लऽ गेल त? अहाँ के घर वाला साइकिल लऽ गेल हन, ओकर पैडल तोड़ देलकै। बताओ पैडल तोड़ देलकै त पैडल जोड़ा देब आ कि एना बजै छियै से पहिले सीधे चुपके से रख आयल हमरा आगना में, कहि दीते रे कलुआ तोर साइकिल है एना टूट गेलो है, पैसा ले चाहे हम ठीक करवा देबो। कुछ कहलक करता ढोलहो पीट देते भर गाम जे हम ओकर साइकिल के पैडल तोड़ देलियै। हां ना ई सोचल के जेना ध दे आ नाम लगते हम नहीं हमर। अहाँ त बड़ तेज छियै, दोसर बड़ बुढ़बा छै अहाँ के नजर। अहाँ जखन हमर सामान उठा उठा के अनै छलियै 10 दिन 50 दिन साइकिल अनलियै त हम तोड़ के नहीं दै छली, तोड़ नहीं दै छली। एक दिन ल गेली त बड़ खराब क देली, अहाँ के पैडल टूट गेल बुझलियै। कहबे पूरा मिस्त्री लग ल जेतै ठीक करवा के द जेतै बुझलियै। ओना त पड़ल है हमर साइकिल। काल के जाके कहलक अंगना में अपने तोड़ लेले हवा, हमरा घर वाला के नाम लगबै छी। भेलै ने वएह बात? ने पहिले भेलै ने वएह बात। हम आइ कतौ गेबे केलियै हन, अभी हम जाय ला छलियै बुझलियै, आ देखै छी त पैडल हाथे में आबि गेल हमरा। पैडल हाथे में आबि गेल, अपने को तोड़ देने है। अहाँ के त समझानाइ बेकार है, समझानाइ बेकार है। कहते अहाँ कतौ रहते काम करे गेलखिन, अहाँ जे घर में ककरो साइकिल तोड़ तार के चल जेतै काम पर, काम पर जेतै कथि करतै? काम पर आबै त कबे बना देले, नहीं त फेर जेने से हो जात। चल के हां नहीं देबे साइकिल त कत दियो ना, दियो ना टेंशन हो। मंगल हो गया। अच्छा हां एक बात बतावा, ओ तोरा केना उचित आ तोरा नीक केना लगे ह? कथि रे? तोहर बाबू जो तोरा my के खाना पका पका के खीबे ह, आब उ टेंशन हमरा घर में आबि गेल हन। हमर my हमरा बाबू के कहे के कहलको तोरा ई बात? के कहते पूरा गांव मालूम है आप के कहलकै? हैं देखै ही जे बात के डर छले से बात पता चलिए गेलै गांव में। त की भ गेलै, की भ गेलै, बना देलकै त की भ गेलै? हां तोहर कनिया है ना, तू बना के खिबै छ कनिया के? से त नहीं बना के खिबै छ, हमर कनिया हइए है त तोहर कनिया तोरा बना के खिबे है त तोरा माय बाप के खिया सके है आ खिबेते हो त, लेकिन तोहर बाप किया बनबे है खाना? अरे की कहै छै, उ जिद एकदम धेने है। त जिद धेने तोरा जिद छोड़बाब है। आ अगर हमरा घर में अगर झगड़ा लड़ाई भेले काल्हि राति में अते झगड़ा केलखिन हमरा बाबू से हमर माय, कह अहें बनाओ खाबे खाइ ले। अब बतावा ओइला खाना नहीं बने घर में। अच्छा ठीक है, तू चिंता नहीं कर। जे बात कहै छी ना, हमरो तकलीफ भ रहल है, हमरो दिक्कत भ रहल है कि बेटा पुतोह घर में रहते आ बुढ़वा जे अपने हाथ पैर झरकाबे है, बुढ़िया के बना बना खिबै है, वो प्यार से मुंह में द के खिबै। बता बता ई उम्र में, एई उम्र में त ओकरा शोभा कहां से बेटा पुतोह खैते ओना क के? आ से बुझे बुढ़ा टाइट कर रख, बुझला? अच्छा तू टेंशन नहीं ले, हम बुढ़वा के समझा देबे। बाप रे बाप, जे बात के डर छले सेहे बात भ गेलै। अब गांव गांव पूरा हल्ला भ गेलै, लोक सब दूसत हंसत, ई बुढ़वा बुढ़ौरा के त कुछ ना कुछ करही पड़तै। पर बेटे नहीं नीक अछि, बेटा के और खुशी हवाक चाही कि हमरा माय बाबू में अते प्रेम छै। सुनत एगो चीज काका, हिनके खोजै छलियन बुझलखिन, लेकिन ई काका कहै लायक नहि छथिन बुझलखिन। हमरा एकटा कथी हम कह के लायक नहीं छिया है, ककरो घर में हम किछो केने छियै, तोरा हम किछो केलिया? हां हमरा हमरा करथिन त हम महीना छोड़ देबन, ककरो घर में की करथिन? एगो चीज कहत, ई जे काकी के साड़ी खींचै छथिन, रोटी बना के दै छथिन, खाना बना के खिबै छथिन, पार जोतै छथिन। आइ हमर घर वाला सुति के उठलखिन त की कहै छथिन, हाय अहाँ पलंगड़िए पर रहू, हम चाय बना के दै छी अहाँके, लाउ हम साड़ी अहाँके खींच दै छी। हम सब ओहन औरत नहि छी जे मर्द के गुलाम बनाबै छियै, हम किया ने हुनकर गुलाम रहबै जे उ हमर गुलाम रहथिन? ई गाँव घर के संस्कार हीन करै छथिन ना। नहीं नहीं, कहलकै जे जकर सोच एतबी टा रहै छै ना, ओ तही में ओझरायल रहै छै। अच्छा हमरा के एकटा बात कह, हां एहि में कोन खराबी छै? खराबी केना नै छै? हिनका काकी न देतन खाना बना के, हिनकर धोती न काकी खींचतै, हम दऽ देलियै। नहीं नहीं, हम ओकर नुआ खींच देलियै, हम ओकरा तेल लगा देलियै, हम खाना बना के देलियै, बड़का जुलुम भ गेलै। भूकंप आबि गेलै गाम में। सुनत भूकंप आबि गेलै, बीमारी पटा देलखिन ई सौसे गाम, भूकंप की एतै? अच्छा से पहिले कहत, तोरा बीमारी लागि गेल छ? हमरा किया बीमारी लागि गेल छ? हे तोरा बीमारी लागि गेल छ, कोनो ओझा लग जा, कोनो ओझा से झाड़बाली झाड़बाली आ कहियो जे हमरा मर्दाबा जे छै हमरा से दूर रह, मर्दाबा दूर रह। पति आदमी बेसर में कहां के रहतन, बुढ़ारी में घिर। My ये my, हां एनिया की एनिया एनिया की तू हमरा गांव समाज में जिए देबा कि नहीं जिए देबा, चले देबा कि नहीं चले देबा? की भेलो तोरा रे? हां जेनी जाय छी तेनी लोक सब हमरा थू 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 करै है। हां थू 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 कर छै, ओहिना जे छै से मर्दबा मौगी के देश डरे छै, हमरा के सुख नहीं देखल तोरा नाच ड्रामा करे के हो, तमाशा करे के हो, बुढ़वा के रोटी बना बना के खियावे के ज्यादा शौक है त घर में बंद कमरा में बना के कहीं खिएतो। ये सबसे नीक भीन कर दियो बुढ़वा बुढ़िया के, जे मन होते से करतै, सब रामलीले करतै। भीन करबै त और लोक सब हमरा दुसतै हंसतै। दियादनी छियै जे भीन कर दे, सास ससुर दियादनी से परिवार से त बढ़ के क देलखिन। ये कोई हमरा बचल की छै? जनी जाय छै तेनी कहे रे तू सब बेटा पुतो छेबै छी, तब जे बुढ़वा जी नाचे गाबै हो आ रोटी बना बना के खिबो माय के जे नी करे बुढ़ारी में। जे हमरा कहते त बढ़िया से नोच के खोस दे, तू घर से बाहर निकलबी तब न तोरा लोक कहतौ, भरि दिन घर में रहै छी। चुप दुनिया जे कहते नया कनिया मनिया है से बाहर जाय है, बाजार हाट करे है, मार्केटिंग करे है, तू बूढ़ पुरान भ के कहबर के कनिया छी बोल। हम कहियो गलत बात के ऊपर नहीं हुआ, एक बेर बैठ सकै छै नहीं त मारबो थापर मुंह में। मार तू, मार ना मार, सतर से दाग कटिए देला, मार तू थापर लागू का खो दुनिया के बात अथी करब बैठले। बाप रे बाप, ई बुढ़िया के की करिए, बुढ़ारी में घी ढारी करे छै, कोनो ककरो से कम नहीं छै, नी बुढ़िया बुढ़बा से कम छै, ने बुढ़बा बुढ़िया से कम छै, की करी? आ लोक से हमरा चले ने, जेनी जाइ छी तेनी हमरा लोक अथी करे है, परेशान करे है। हैं हमरा त कोनो लोग भेंट होतै ना आ हमरा जे किछ कहतै त कहबै कि ओकरा जाके थूक खका धरू, हमरा नहीं कहू किछु। उहे करबे, माथा के दिमाग नहीं लगो करो ते इहे एकरे दुनु के चक्कर में हम अगला घर घर में नहीं रहै छी, जाइ छी फेर हम उधरे बाड़ी झाड़ी में वन बाध में रहब, नहीं रहब घर में। जाऊ हमू कान में रुइया धेने पड़ल सबके ओतबे चर्चा। ए हो काका, ए सुन की मतलब जिए देबा हमरा के कि ने? पूरा बीमारी धलेल को कोनो बीमारीए बुझहक। ए हो तोरा त पुतौह ह? हां तो पुतौह बना के किया नहीं खियाबह जे तू खियाबे छ अपना कनिया के बना बना के? आ ई टेंशन हमरा घर में आयल, हमर my झगड़ा करल हमरा बाबू से कि अब अहाँ बना बना के खियाओ। अब बताब एहि में दिक्कत कथी छै? कथी दिक्कत? नहीं एहि में दिक्कत की छै हमरा से कह। तोरा दिक्कत नहीं लगत होता लेकिन हमरा पूरा पूरा दिक्कत लगे, बुझला कि नहीं? हां तोरा दिक्कत लगे हां। तू की चाहे छी, की चाहे छी तू? चाहे छियै कि तू एहन नहीं करहक बुझला, एना करे करे से पूरा गांव में हां सब सीख रहल है। आ नहीं नहीं ई व्यवस्था नीक बनि रहल छै जे पति पत्नी में जे छै ने झगड़ा जे होइ छै कोनो चीज लऽ कऽ ओ झगड़ा बुढ़ारियो में एकदम ओ झगड़ा नहीं हेतै बाल बच्चा में। हम नया सीख दऽ रहल छै गाम में कि बुढ़ारी में यदि अपना घर में सीख दहक बुझलक। हम अपने घर में दै छियै ने रौ, तोरा घर में गेलियो करे, तोरा घर में गेलियो, हमरा घर में कथी करबा, हमरा घर में कर, घर में कहै छियै अंगना में करै छौ, सब देखे है देखास कर रहल है बुझलक ने। अंगना तोहर बाप लिख देने छौ, हमर अंगना तोहर बाप के अंगना, हम कहाँ कहै छियै हमर बाप के अंगना है, हम करबै जकरा जे करक हेतै से कऽ लेतै सएह है। हां बीमारी फैलै छै हमरा लग तऽ फैलो, फैलाबै छियै तब करैत रहत। देखै छियै गहूम कटै लागल खाइ ले ओहिना मौगी मनसा सबके जरैत रहतै। ठीक छै राखै छौ के फेर देखी टकलकै की। ये काकी ये घर से निकललखिन ना गे माँ, गे माँ बाप रे बाप, तऽ घर से निकलि गेलखिन। कथी हमरा झाँप लागल छै? केना बजै छथिन, झाँप नहि लागल छनि। हम तऽ जहिया से बियाह केलहुँ तहिया से हिनका आइये देखलियै ना हम अंगना से बाहर निकलैत नहि। आ एगो बात कहौ तऽ बूढ़ भऽ गेलखिन आ नाक जे लागल छनि, अपने चौकिया पर पलंग पर बैसल रहै छथिन आ काका के कहै छथिन ए जी चाय दीजिए ना, से बड़ नीक काज करै छथिन। अपना से के बच्चा चाय बना के देला, खाना बना के देला, त अहाँ के कथी दाल गरी, अहाँ के कहला देह जरैया। दाल केना नै गलतै, गांव घर के संस्कारहीन करै छथिन से बड़ नीक काज करै छथिन। बंजर खसतै सब मौगी मुरसा से कहै कुत्ता चटना के बेटा से हमरा अथी करै छै। हिनका 10 आदमी मिल के तन पंचायती बैठतन, हिनका पर मुखिया सरपंच हिनका घरे जतन बुझलखिन। के मुखिया सरपंच हमरा की उखाड़ लेतै, की उखाड़ लेतै? भौ उखाड़ लेतन, हमरा उखाड़ लेतै, भौ उखाड़ लेतै, हम उखाड़ लेबै, मर्द के बेटी काट लेबै, उखाड़ के देख लेबै, देख लेबै। निर्लाज आदमी कहाँ के निर्लाज कथी के लाज छै, लाज छै, अपना तऽ छेबे नहि करे ना से, एकर पूछबे नहि करे से, चाही मौगा से रखने आ मर्द देखै छियै जाके। हेयौ हेयौ अहीं के खोजै छली हमरा बुझलियै। हां एगो चीज कहू, अखन अहाँ के माँ भेटल छलखिन बुझलियै, ई कहू जे माँ अहाँ के ऑर्केस्ट्रा में से नहीं आयल छथि, एगो कुल खानदान के बेटी छथिन आ ई डांस नाच सबटा करै छथिन आ अपने रहै छथिन पलंगे पर सुतल, आ अहाँ बाबू के कहै छथिन जे चाय बना कऽ दिअ, ई नीक काम पैर जोतै छथिन, साड़ी खींचै छथिन। कहू अहाँ हमरा जे गाँव घर के संस्कारहीन करै छथिन कि नहि? अरे एकदम भेलै संस्कारहीन, लेकिन हम की करू, हम समझावे समझावे थेथर भऽ गेल छी। अहाँ थेथर भऽ गेलियै। हमरो घरवला कहलखिन जे अहाँ सुतले रहू, हम अहाँके चाय बना कऽ दै छी, लाउ हम अहाँके साड़ी खींच। तऽ बढ़िया ना है, अहाँके सुकून भेटत, सुख भेटत। हम एहन सुख पलंग पर पड़ल रहब। तकर मतलब अहाँ कथी, अहाँ सब मौगा भऽ गेलियै आ मौगी बड़ हम केला कोनो हम मौगी के बना के खिबै छी, हमरा देखै छी मौगी हमरा अपने बना के खिबै छी। बढ़िया बात भेलै कि एहि सबसँ गाँव घर के संस्कारहीन भेलै, से कहू पहिले। अहाँ किया ने बुढ़वा के कहलियै? बुढ़वा से भेंट नहि भेल? बुढ़वा से हमरा भेंट भेलै, बुढ़वा के हम कहलियै हन तऽ बुढ़वा हमरा संगे झगड़ा करऽ लगल, कहै तोरा देह जरै छौ, तोरा ई होइ छौ, तोरा ऊ होइ छौ। बुझलियै तऽ कथी कहियै बुढ़वा से? बुढ़वा से मारि करू ग हम? मारि किया करब, मारि किया करब, दोसर के चलते अहाँ किया मारि करब? हम तऽ अपने परेशान भऽ गेल छी, घर मन तऽ करे है कि घर छोड़ के भागि जेती कतौ आ डेरा डंटा लऽ के रहती हम बाहरे परदेश। अहाँ केना नहि हैत, अहाँ 10 गोरा के बैठाउ गाँव के लोक के बुझलियै आ कहियौ जे ई बुढ़वा बुढ़िया ई लीला करैया, अहाँ से नहि मानै वाला है बुढ़वा बुढ़िया। नहि आब एकेटा करबै, do and die, जे करे कहते यस या नो करबै, तकर बाद अगर छोड़लकै तऽ छोड़लकै, नहि तऽ हम दुनू प्राणी घर छोड़ के चलि जेबै। देखियौ एहन घर छोड़ के कतऽ जायब, वनो में जायब ना समय एतै तऽ घरे काम देतै, घर घर नहि हम नहि रहब, एहन बेइज्जतीदार तर हम नहि रहब। 10 आदमी के बैठाउ आ 10 आदमी। लाली भौजी छी? हां बौआ कहू। भने भेट गेली रास्ते में बुझलियै। कोनो काज छल की? काज की बड़का काज है। आइए अहाँ के जे बुढ़वा बुढ़िया एना करे है नौटंकी, कुछ कहै नहि छियै? आ ओहि कहे के चलते हमरा घर में ड्रामा भऽ रहल है। की भेलै, अहाँ के जे बुढ़वा है बना बना के खीबे है, हाँ। हमर my बाप कहे हमरा बाबू के बना बना के खियाओ। बताओ नीक बात है एना कि पूरा झगड़ा होय है रोज। ये बौआ हम हमर घर वाला समझा समझा के थकि गेलियै, न बुढ़वा बात माने के लेल तैयार छै न बुढ़िया। मिलल रहे मंगला भैया समझलियै तऽ कहलकै हम कहबै, आ उ तऽ उ तोहर बुढ़वा मिललै, हम कहलियै तऽ फैले दी बीमारी भावने फैले सब घर में। देखियौ बताओ नीक ज्ञान नहीं फैलतै, हम दुनू प्राणी तंग आबि गेल छी। तऽ तंग आबि जाइ तऽ समझियौ। हमरा बुझाइ आब नहीं समझावाला छी। हां नहीं समझ, आब नहीं समझावाला तऽ केना समझते? एक बार सब कोई जाके अही सब थूक रखियौ न। हां हमारा अकेले से नहीं होत, सबके कहबे तब होते। हां तऽ अही सबके कहियौ, हम जे सबके लके जबै त कहतै कि जे मतलब कि अथी मौगिया लबैया दुश्मन सबके बजा के अहीं सब थूक रखिए सुधरबे करतै कि नीक जकाँ बिगड़बे करतै। हमरा कह के की बौआ मिलत हमरा व्यवहार में अहाँ के कहै छी जे हमरा घर वाला के व्यवहार में अंतर बहुते जमीन आसमान के अंतर है दुनू में से बात छै। ठीक छै जाइ छी की कहाँ गेला हो बाबू बाहर निकला ले हो की छै नहीं छोड़बा तू ई सब धंधा कथी भले ड्रामा नौटंकी तू नहीं छोड़बा मर रे कथी तोरा भूत चढ़ल छौ जाबे कथी भले लोग सब हमरा चले न दै है बड़का ससुरे न दै है लिए कुकर्म क लेने छियै ना सबसे बड़का केलहा लोग चोरी करे डकैती करे अथी क लूटपाट करे त लोग नहीं अथी अथे करे लेकिन तू जे कर्म करे छ बहुत खराब करल छ कि मर्दावा भ के तू मौगी के खाना बना के खिबै छ बुढ़िया के जे नीक ने कर रहल छ। आब हम तोरा सबसे तंग भ गेलिया ई आइए बना के खियलिया हैं जहिया से जन्म ली तो तहिया से हम एतबे काज केलिए अरे चलना मुश्किल भ गेल आई तोरा जाई छोरा के बोली गाल नहीं फूटे छला हमरा लग उ करिया के हमरा रास्ता में कहिया कि जे हमर बाप आ महतारी दुनू दोसरे ताल में लागल छै अहाँ के सास ससुर ई ले एगो दिया लख दिया हमरो भेटल रहे करिकवा भेटल रहे उ चुगली भेटल रहे दुनू भेटल रहे आ दुनू हमरा से खूब लड़ रहे जे हमर से कहे जे तू बैठ के हम बना के खिएबो बुझी त ए त कहली नै जे हमर my बाबू छै किछो करै छै तोरा सबके की एमे देखा देखी गाम बिगड़ै छै लोग बिगड़ै छै। आब तू भिन्न भ जा बुझल हम दुनू प्राणी अलगे बना के खाब तू सब अलगे खा कम से कम गांव घर के लोग त दू सत नहीं ना कहबे उ भिन्न है हम भिन्न छी त भिन्न भ जेबी त नहीं नहीं सुन ना सुन ना तो अरे सुन ना ना छोड़ा सुना बाबू ठीक है छोरा कहल के जे भिन्न भला त ठीक छै भिन्न भ जे अहाँ बनेबे हम खइबै हां ठीक हां खा रे रे बौआ रे सुन ना छोड़ ना तू छोड़ ना हमरा कथि ला अथी करै छ पगला गेलौ की हम पगला गेलियै पगला गेलौ हां देखियो यही एना ना क्या बजलियै नहीं निकलै छी बाहर हम निकलै छी हमरो ओतबे बात कहैया जे आब देखियो बेटा पुतोह जे में खुश रहे ना से छोड़ू खुश लेगा दोसर के बात लक नहीं चलै छै अहाँ बस भीड़ क दे त करै छै ने त भीड़ भ जेबै दूर प्राणी जे मन ते से बना पगला गेला त पगला गेला आ बेटा पुतोह छै ना आ जहिया बुढ़ारी भ जेतै देखै पतेतै के देखतै अपन हमरा हम संगे रखबे जोरे जो जो तू आ दोनो प्राणी खोगा हम उ खेबे चल वहां बनाई छोड़ के चल ना सठिया गेले रे बौआ रे तू की चाहे रे रे ये भील क दे त कते दिन बना के अहाँ के हम खियाब बात कनी बुझल करियौ ना ई बात त सहीए कहै छियै सहीए कहै छियै बजा के लाओ ओकरा लो बजा के बौआ रे मंगला की भेलो गा कथी आर ना कान कटेबा की तू सब की चाहे कनिया की चाहे छै बजा कनिया के बजा हम ई चाहे छियै कि हमर कनिया लोहार के फोन क के स्टेज ठोकवा दै छियै दुनू आदमी रमलीला करिया पर ई बात त सहीए कहै छियै अहाँ के ससुर बनबै छले हम खाइ छलियै उचित नहि होइ छले त एहि के लऽ कऽ आब बेटा पुतोह हमरा घर में छै लेकिन एना उचित नहीं भेलै हम दुराबा थाना के जे काम छै माल जाल के आ जे काज सब बेटा पुतोह के लोग हंसतै हां त से काज नहीं हुए जे पेठिया के काम करै छलियै से हम खुद कऽ लेबै अहाँ जे घर में बनाओ आ जेनाही अहाँ सब रहबै तेनाही हम रहबै। आइ दिन से अहाँ के ससुर खाना नहीं बनेतै आ नहीं हमर कपड़ा खींचतै। ठीक चलू ठीक ठीक छै भागल ना हां जा बाहर के काज काम काज कर हां जाइ छु हम बाहर खेती पथारी देखा गन प्याज लहसुन सब रोपने छै देखा कोरिया धागन खाना बनाओ वहां जाइ छु बौआ ठीक दलखै बना के रखने रह ठीक ठीक।